कतऽ गेल छै नहि गेल छै 3-4 दिन छै आब चौड़चन पाबनिके ककरो दूधो दए ने कहि आयल छै नहि बर्तन आनने छै नहि किछो कतऽ गेल छै नहि गेल छै कपारमे हमरा सटि गेल रहै की करबै हम नहि अपना जाइ छै बाजार नहि हमरा जाय दै छै केना कऽ रहबै हम एकरा तरमे दूधो वाली दूधो वाली सब कहि अबै यऽ से आब आबै कोनो सलाह दे तब ने बर्तन भरा आनल नहि छै अखन धरि कुम्हरो के कोइ जल्दी कहै छै तब जल्दी से बर्तन बना दै छै रामलाल भैया ओ रामलाल भैया आरो तो भौजी गोर लागै छी नीके रहू बैसबै नहि भौजी बाजार जेबै भैया कतऽ यऽ कतऽ गेल छै नहि गेल छै की कहब ओकर बात हम कपार खा गेल छै हमरा चारिये दिन से चौड़चन पाबनि के बौआ देखियौ ने नहि अखनी धरि कहै छै नहि जाय हमरा जाय दै छै बर्तन आनै लए, नहि अपना जाइ छै कतऽ रहै छै भोरे जे निकलै छै तऽ साँझे के आबै छै आरो तो भैया हमरा कहलकै बर्तने खातिर जे हमहूँ बाजार जेबै आइ हमरा घर पर खाना ताना खा कऽ तऽ हम एलियै कतऽ देखने रहियै से बाजारमे भेटल रहै पान खाइ छलियै संगे संगे कहाँ देखै छियै है कतौ गेल हेतै तऽ की कहब हम आ बड टेंशन मे लागै नहि छै कहू दूधो वाली सब कहबै दू चारि दिन अगाड़ी कहबै तब ने हमरा दूध देतै टाइम पर चौड़चन मे दूध भेटैत रहै छै तब ने दही आरो तोरा पौरबै। आइ काल्हि डायरी छै तऽ दूध वाली के जाके कोन कहे के जरूरी छै तैयो और बौआ जाला हीरा मोती बान्हल बखारिया अरे सब धन ठामै रहत हंसा जेत चोरिया सुनियो भैया की भेलै रे मलकाइन के देखै छी मुँह मुरघुमी अंडी योगा करना छै की भेलै रे मलकाइन रुसल छ कथी ला कहलहुँ चौड़चन पाबनि के सामान आनि देबै अखनी तक जे नहि आनि देलह हमरा जे कहलक बाजार जेबै तू या तऽ हम एहिठिना आबि कऽ बैठल जे छियै तू कतऽ टंडेली मारै छ कोन नेता भए गेल तू हँ आनतै चौड़चन दिना बर्तन आनतै चौड़चन दिना दूध एनिया आनतै बेटी रे चौड़चन एनिया दिना एनिया दा एनिया ना बाप रे बाप एनिया एकरा ई सब हारि लग मानी। तऽ तहि लए रुसल रहतै ने। तोरो से हम हारि मानी ले हारि मानी एकरा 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 तरमे केना कऽ हमर दिन जेतै से ओतने दिन राति हम सोचैत रहै छी ऐ जेतै नहि कहूँ भैया लेट सेट आनिए ने दैया के आनि दैया भैया ने जे करि दैया से करि दैया जाबे हम नहि कहबै ताबे नहि छै हिलै वाला 4 दिन से एक हफ्ता से भूखल छै तऽ अखन धरि देह सोझ हमर छोड़ी हमरे मुंह जकाँ लगै छै ने तोरा नाहित नहि लागै छौ भैया भौजी नाहित लागै छै बस हमरा या भौजी मे कोन फरक छै बड़ सुन्दर छौ बेटी भैया इएह कहि कहि कऽ पोल्हेतै हम अपना छोड़ी के बियाह में बोली कते टका खर्चा करबा कते ओइ ठीना से ले के एकरा ससुर के गाम तली गाड़ी के लाइन अगे नियन गे तोरा लए रहतौ आइ काल्हि धिया पुता बिस्कुट पर चलै छै पैसा पर चलै छै दै छै दादी ले जी दादी ले दादी ए ला ला खाइ ला जल्दी ला काकी आयल रहे गेलै ओ आइ 3-4 गोरा से गेलै यऽ आन बर्तन आनै लए हम कहिया जेबै तो 5-7 गोड़ा से चलि जैतियै नहि अहाँ जाइ छियै नहि हमरा जाय दै छियै पाबनि लग चल जाइ छै आब 4 दिन मात्र बाकी छै रे हाँ। कनिया आर के एतनू टा बात के तते टेंशन बनेने रहतो अरे भाई जहू दिना चौरचन रहते तहू दिना बर्तन आनि लेबे आ हाँ, दूध तऽ बोल। अहाँ करऽ की पड़त आ तऽ ओरिया के राखि देब तऽ अहाँ एबै तऽ गोर लागबै मात्रे आओर करऽ की पड़त करऽ तऽ हमरा पड़तै अरे की करिए गोड़ लागबे नहीं तऽ नाचबे उठ ना करऽ तऽ हमरा पड़तै सबटा सब ओरियेबै तब ने अहाँ एबै गोर लागै लए आ उठना खाय लए भैया ठीके कहै छ भौजी तू बड़ केयरलेस भए गेल छ गई की केयरलेस कतौ जाइ छै तऽ कहै छै हमरा जे हम फल्लाँ ए। ओइ दिना से एलै हमरा ई बाप रे चिकन ठोपी हमरा एको चीज संपा भेलै रे सुनियौ। ओइ घर के उजारि के ओना करै छै ओइ घर के उजारि के ओना करै छै ओही बात में मन से चुपचाप अंगना से निकल के चलि जाए वएह बात को अहिना भौजीए बैठ छ के तैं तोहर पगड़ी छ नहि तोहर नाक कटि गेल रहतियै तोहर सनक आदमी के जमाना मे कोन वैल्यू छै हे तू चल जात रह जो एतने नहि रह तू जो वएह तऽ नीक बात तोरा लोक कहै छै तोरा खर भरि नहि सोहाइ छै। लोग आबै छै इतना घर लोग के सम्हारे छै तू और फुटबैये लाबैत रहै छी हाँ नीक बात कहियो तऽ फुटबै लए आबै छै कहि कऽ जब हा जल्दी ओना कोना घर में घुस रहे छ लाबो ना ये सुनै छै बौआ कहलकै पैसा लए कऽ एलै ये भाँज लए गेलियै पैसा अरे जा चल ओतऽ लगेबह कि रोड पर लगेबह नहीं लगेबे चल ना मने लगेबे चल ना मुझे आ बर्तन के एकरा ढेरी हम एकरा मुंह पकड़ लगा देती तऽ चल बर्तने टा आनबै कि आओर किछु आनबै ये चल अरे देखलिए अरे तोरी के पैसा तैसा लेलह कि नहीं हो? और ले लिए चल। बर्तन नहि आनबै ये और किछु नहि आनबै। चल नहीं। लिअ भौजी, जाइ छी किना देबै, टेंशन नहि लिअ अहाँ। अये जाउ कहि दो बौआ, ओ तऽ नहि बुझतै। ओ जाउ सबटा कहि कहि देबै पाबनि के तिहार। हमरा से पुछलकै एको बेर की सब आनऽ पड़त कहि कऽ। बर्तन आनै लए मौगी महर गेल, हम जैतियै अपना से ठोकि बजा कऽ लेतियै, ठोकि ठोकि कऽ लेतियै, पकलहा बर्तन लेतियै। तऽ हमरा कुदि कऽ गेलै, की लेतै नहि लेतै, जे देतै से उठा लेतै चलि जेतै। की करबै हम, कतेक कहबै हम, छोड़ि दै छियै हम किछो करब। कहै छलै कि हमर मौगी एकरा बर्तने ने किना लेत, एहन बर्तन तऽ ककरो ने किना लेत। ओते ठोकलिए हथौड़ी से ठोकलिए तैयो ने फुटले। हम बात करैत रही इधरी वाली, ये इधरी वाली। हाँ। अरे अरे दलमा मकले ले बात करैत रहै छी। जाइत कला पुछबो केलियै कएटा बर्तन अपना चढ़ै छै से कहि कऽ। कएटा चढ़ै छै? 5टा चढ़ै छै ने। हाँ तऽ 5टा लए कऽ एलियै। बाबू 1, my 2, तू 1, हम 3, 4 आ 2टा धिया, 1टा धिया, एकेटा छै ने अपना। नहि, 10टा छै, 10टा। हाँ तऽ जेटा छै तेटा कही ने। एहन कहू बकनार लोग भेल, अपना कएटा धिया तऽ सो था नहि हेतै। टेंशन में छियै, कतऽ से आयल छै तऽ कनिया बर्तन बर्तन देखाबै छै। ले न हथौड़ी से चोट मारि मारि लेलियै ये। बात करैत रहै छै। नीके छै ई। नीके नहि, सुपर फास्ट। हम तऽ कहलियै टकला हेतै एकरा। ए मरिया, ई तऽ भांगल जकाँ लगै छै ये। केटा लेडीज के हम पसंद कए के कीन कीन देली। ले चलो। चरकले छै एहिठिना ये। चरकला केना के चढ़ेबै देवता के ये? कोना चिरखल छै? देखी दादा, चिरखल छै ने ई। ए रास्ता में चिरखल है जायब का। ई बुड़का हड़बड़ाइ छलै ये बोरा में। कोनो बेजा? बेजा के ये चिरखल छै। अरे चिरखल दे टेप साइड दे ने। केना के चढ़ेबै गे? देखी को चिरक गेल छै ई। चिरकला केना के चढ़ेबै हम? आ कहलहुँ ने हम जब अपना से। छोड़ा नहीं देखली कखनी कहाँ से आपके बैठल रहा। तो लोग कहता अहाँके चल जेबै तऽ चल जेबै। हाँ, कि अपना घरवाली से नहीं पूछते जे हाँ, अहाँ जेबै कि हम जेबै कहि कऽ। एको बार पुछलियै, चुपचाप चलैत रहलियै अंगना। कोनो साहब जे तू हमरा संच मंच रह दै छी, एते बड़का भारी मंच पर चढ़ा दै छी, ई फलो पिए क्या लै छी हम। अबे ई फुटले आनलकै, केना के हम चढ़ेबै हम? जा तऽ पूछाबू तऽ ककरो से फुटला बर्तन चढ़ै छै। अबे ई की छै, कथी छै? हाँ, ई फुटला बर्तन की हेतै? फुटिए गेलै। एकरा से हम नहि सकबै, बड़ खसुआ से हम नहि सकबै। ओए देखी त कते मजबूत ई फुचियार फुटलो रहते तैसे फरक नहीं पड़ जे बड़का छै। मजबूत से नहि होइ छै, चरखल रहै छै तऽ नहि चढ़ै छै देवता के, से किया ने बुझै छियै अहाँ? देवता देखै लए आबै छै। ये जे रीति रिवाज छै से करबै ने ये। हाँ, जा तऽ पूछाबू तऽ सोसे गाम के लोक के जे फुटला चरकलहा दरकलहा नहि ने चढ़ै छै देवता के। आनंदा ई बर्तन जे छै से निकाह उ लए लेलकै। से बुझियौ ने। फटला आर ओ अपना दए देलकै। आनंदा संग जेतै आनंदा, ई नहि कहै छै आनंदा केहन भेजगर छै से। आब ककरा ठकि लै छै, हाथे हाथ ठकि लै छै, ई ठकले रहि जाइ छै। देखबो ओकरा बेटा के हम। की करबै आब, देखो की करबै? उधर तऽ बर्तन लए कऽ एबै। देतै ने छाती के हारे तोड़ि देबै। हाँ, तोड़ि दै छियै। अहीं के तोड़ि देत आ पठा देत। जाउ ने, लए जा बर्तन तर्तन, जाउ निकाल लए कऽ आबू ने तऽ हम अपने से जेबै। कनियो दिमाग नहि लगबै चाहिए। लगेना रहिए तब ने एते लए के एलियौ। कोनो चीज में कूदि कऽ जे अगाड़ी होइ छियै से पूछै छियै हमरा से, एको रत्ती बुझै छियै जे हमर घरवाली होशियार छै, हम घरवाली से बुझि लै छियै। तू तऽ तते होशियार छी जे एहिठिना से लए कऽ दिल्ली तल्ली तोरे जमीन छी। नहि तते होशियार छी। बोरा में कसि लेलकै टुटला फुटला, लए कऽ चलि एलै बदर खसबै। देखै करम कने छै केना के एकरा हम की करबै क्या ने गेलियै ओने देखै जो छियै आब दुई दुई बेर तोरा जो दरबर दैबो त फेर ओइ ओकरे भेजगा से निकाल निकाल ले ले एकरा पुरना दे अथी के फुटला भंगला दे देलकै। ई छोड़ा फूस कलवा छोड़ा के काम छी जय जी हम ओए आदमी कहा छोड़ा उ लागले बदला अदली लगले पान खा लगले ने दुकान पर हाँ निकाल ले लेलकै अहाँके फुटला दे देलक जा दे त आब लबका दे त अहाँके ए मुँह छीछा बीछा कनी मनुक जंगा करना रह केना के मन उजरा करबै हैं लोग नीक लए के तोरा संगे चलि जाइ छै आ उ तू फुटला भंगला लए के चलि आबै छी वएह खातिर तऽ आबै छै पटिया पटिया लए आबै छै हमरा तऽ घर भरि नसवाइ छै उ ये तऽ भौजी ये गोर लागै छै से करलियै तो हमरा